लागल छै गो बथुआ साग। बाप रे बाप, ओ मुसरियो उखड़ि गेलै। देखतै तऽ कोइ तऽ बाजतै हम धुने। बादाम बड़ी नीकसँ अथी पलेलै यऽ। अबरी जे बादाम हेतै तऽ दालि खा नहि सकतै बादामके दालि। भैया, कतऽ जा रहल छियै? एने आबू। हँ, कहू ने, साग तोड़ै छियै? हँ, देखू। बाप रे, कते नीक साग छै ये। हँ, बथुआ साग तोड़ै छलियै। हँ। कतऽ जाइ छियै? बैसू ने। एतऽ कतऽ बैठबै? हँ। चलो, टायर पर बैसै छियै कनि ने, बात करब अपनो आरके। चल। हँ, कहू भाभी। बैसू ने। बैठू ने। कतऽ जाइ छियै? अहिना एलियै, घर एलियै ने तऽ कहलियै कि से कनि खेत पथार देख लै छी, कते दिन से घुमलो नहि। केना चलैए तऽ पढ़ै लिखै? ठीक, नीक चलैए बाबू। आब बुझू तऽ आब एक सालके बाद कम्प्लीट भए जेतै पढ़ाइ, तब कोनो नौकरी तोकरी करऽ पड़त। होया कहलियै, बहुत दिनके बाद देखलियै। हँ, बहुते दिनके बाद एलियै घरो, बहुते दिनके बाद एलियै। एग्जाम चलै छलै ने तऽ कहलियै घर जेबै तहन मना लागि जेतै कोनो ने कोनो बात, तब नहि एलियै। बियाह सियाह नहि करबै? भोज नहि खियाबै? नहि भाभी, की बाजै छियै अखनी अहाँ? अखनी बियाह करबै? अखनी एक साल पढ़ाइए कम्प्लीट हेलै बाकी छै, नौकरी खेबै कोनो तब ने। हँ, जे छियै ने, हम कहलियै कि आब एलै बुचिया तऽ आब हम भोज खेबै। भाभी, खायब ने भोज, अखनी कथी जल्दी छै? अखनी नहि, अखनी नहि करबै बियाह शादी। नहि करबै? नहि, अखनी नहि। कोइ यऽ पसिन तऽ कहू। नहि भाभी, पसिन के रहतै? पसिन कोइ नहि छै आ आइ काल्हि पसिनो तऽ होइ छै ने। होइ छै से बुझलियै, तऽ आब नहि बुझै छियै, पढ़ाइ लिखाइ कम्प्लीट करबै, पसिनो हेतै तब सोचल। लव तब नहि ने करै छियै? नहि भाभी, एखन नहि करब, गलत बात छियै। नहि भाभी, कहाँ आ किछो नीकसँ करै पढ़ू मन लगा कऽ, आ तकर बाद बियाह करब। नौकरी हँ, तोकरी हँ। जागीर तागीर लागि जायत ने तऽ नीक रहत। छियै। ओ तऽ हमहूँ बुझै छियै ने भाभी, बाहर जाकऽ पढ़ै नहि तऽ छियै। देखै छियै गाँव घरमे आदमी सब नहि पढ़ला लोक सबके कते अथी हँ, हेपै हँ। छै आदमी नहि सब। पढ़ल छै, ओ तें नहि ने बुझै छै। आइके भाभी। जमानामे आदमी सब नहि पढ़तै तऽ लोक कते लोक हेपतै ने। हेपै छै की? कोइ बिहो करै छै? देखै करै छियै छै। अहाँ? कहै छै कहै लड़की छै पढ़ले नहि छै। लड़का पढ़ल भए जाइ छै आ लड़की पढ़ले नहि छै, ताहि खातिर पढ़ले नहि नहि। करै छै, सब लड़की के अथी करै छै। आब सब लड़का सबके सोच छै पढ़ी लिखी लड़की से हँ, बियाह करे के। स्टैंडर्ड ने चाही, नीक स्टैंडर्ड चाही। हँ। अपना गाम देहात मे तऽ देखै छियै ने लोक सब यानी कोन तरीका से बात सब सोचऽ लगै छै। वएह तऽ बात। आब एहिठाम अपना गाम, अखनी अहाँ गाम घर मे रहितियै तऽ नहि पढ़ सकतियै ने, तऽ ई सब अखनी जेना बाजार अहाँ जाइ तब? पढ़ै लए कते बिगड़िए गेलियै अहाँ तऽ, बाहर भेलै बाजार। अपन टोल समाज के हम बाहरो मे पढ़े देबै ने तऽ चारिटा बात लगाइए के बात देतै, सेहो गप हेतै भाभी। हँ, भए सकै छै, आदत छै एहि गाम के मौगी तब? सबके। मौगी सब चारिटा बैठत ने तऽ चारिटा देखलियै तक हमरा कोनो बात बजै ककरो से तऽ बारे अहाँके मे? नहि देखलू भाभी, तें ने अहाँ सब जे कहलियै जेबै भाभियो से भेटल तऽ अहाँ एते भेट गेल। अखनी अपना दुनू गोटे कोनो मूवी से देख जाय तऽ बजत, कहतै बा एकरा देखी ने, मोइ छोड़ी से कते संग छै। हँ। आ लोग नहि बुझै छै जे अपनो के मतलब व्यवहार केहन छै। हँ। एकरा तऽ हंसबै तऽ गलते सोचऽ लगै छै। से केना बुझतै? भाभी, हम जाइ छी। कतऽ? जाइ छी। बैसू ने। जेबै घरो, जेबै काम धंधा कनि करि देबै। ए। जेबै। बाप रे बाप, बड़ी रोमांटिक गप सब करै। कथी? कथी की लोग बात छी? कथी लोग से छियै? बाप रे, देलियै खूब एकदम। की भेल यौ? कथी लोग से जो? पागल ने भए गेलै? ए, पागल नहि भेल छी। तोरा सबके देखै छियौ ने, कहै छै ने कुत्ता बैठार छोर पर। ए पागल ना, कोना पागल चल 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 तऽ सुनो। नहि, कथी से कहै छै नहि बाप? कहलहुँ, जेना कुत्ता बैठार छोर पर, नहि बुझलियै? नहि। गेलियै साग तोड़े लए आ एते पछिया होकना छै, ठंडा मौसम छै, आड़ि पर बैठ कऽ कोन एहन प्राइवेट गप करै छी? करै छियै ने बात कोनो करै छी प्राइवेट? अहाँके कोनो दालि मे पानि कहलै? नहि, कथी लए हमरा कहलकै? हमरा लए नहि दालि भेटत, नहि पानि भेटत। छिटियाइ छै केना? के छियै? इएह भाभी? केहन गेलियै? इएह सबके जमाना ये, लोढ़ि लिअ, लोढ़ि लिअ। ए, बाप रे बाप, मुँह सवार के राखब तऽ ठीक वाला बात नहि हैत। इएह गप सब करै देबै, हम बुझै छी। कोन गप देखै सब? छियै। ए, कोन ए, गप सब? सुनू तऽ, सुनू कोन तऽ। गप सब? ओ, चलू तऽ एकटा। कोन गप सब? गप सब कोन ए, छै? कथी बजै छियै? आँय? कथी देख कऽ हँसै छियै? बेसी बुझै छियै ए, अहाँ? कहै छै छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका नहि। हम गप आड़ि मे बैसल रहबै कि घर मे बैसल रहबै कि घर के से नहि। ऊपर मे बैसल रहबै, तऽ ओहिसँ लेना देना से छौ? तऽ नहि, ओना छै, हमरा आँखि छै तऽ देखबै ने, आँखि छै देखबै तोरा तऽ मुँह छै तऽ बजबै ने। कथी कथी बजबै? बजबी? कथी? कथी कथी बजबी? देखियौ, पच्चीसो निकालि लेबो। हँ, बेसी बुझै छै। तोरा केहन केहन प्राइवेट गप होइए, एकांत मे बैठ कऽ कोनो गप करै। छौड़िये संगे प्राइवेट बात करै छै, छौड़ा सब संगे नहि ने जाके बात करै छै। तोरा सब संगे बात करे के मौका कतऽ भेटतौ? कथी लोक करबै छै? है, मौका के देख केना खत्म कए दै। क्लियर कर, बुझली ने? नहि, नहि, मारबो तऽ ठीक कर देबो। बैठ एहि न कान लगल। के गुजू, एहि कान के निकाल बैठ दे। न लगल। छिटियाइ छै गल्ला, छिटियाइ छै गल्ला। बड़ा चिन्है छोड़ छी? चिन्है छी हां हैं तोरा तेरी माँ हम की कहै छियौ तोरा आर के कथी कहै छी तोरा आर के कहै ओना सिंह में माटि छिपिया छल मुंह से दांत निकाल लेबो। हँसै छै तऽ हँसबै कैसे बुझै छी कैसे बुझै छी हँसते हँसते छी छोड़ी मौगी के देख के ना ई सब नहीं कर बुझै छी हँस हमरा चिन्है छी तू चिन्है छी चिन्है छी तोरा आर के की हँस केलियौ हँस हाँ? कते हँस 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 हँसै छै तऽ तोरा की जाइ छौ हँस ना आँय, अकल तोर कोन संपत्ति जाइ हँस ना हँस कते हँस काटि ले ए बड़ सन कर बड़ बड़ सन कर कोना काजल करै छी गे ए भाभी तोरा के की कहलियौ तखनी से हँसी लागै काटि ले हां अभी हंसो ना काटि ले सुनिन की कहै छौ कहै छौ काटि ले कथी काटि लेबो देखा ओकरा जाके काटि ले काटि ले ओकरा हम ओकरा काटि लेबो कथी कहाँ दांत देखल के ना हाँ देखै छी ने जो आला केकरा से पैर गेल अहाँ के थाना अरे बा तोरा कहलियौ की तोर के कथी जिस कल कोन चीज के आँख अखनी रे ओइ जाइ छियै संग में मुंह छै आँखि छै देखबै हँसबै तऽ हौसली कल आब कोन हौसली अरे लागै तोरा आब हौसली लागै आब हौसली तोरा सबके ओना के करै नहि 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 छोड़ नहि मारही ने ओना काटि करी ले काटि ले काटि कुछो कहा ने चाहता बात चाहता बात कहा ने कुछो कहा ने बुझबा अब अंकल देखो आ तोही काटि ले तोही काटि ले नहीं समरा तो हमरा तोही काटि ले काटि ले कथी कहै छी काटि ले काटि ले ए रुकना रुकना ताक तो देखा दे छी मिल काटि ले कथी कहै छै काटि ले नहीं तो कथी ले छोड़ा के धैक देखलियो ओ लोढ़िया लेलियै दांत देखबै छले ना तोरा नहीं छौ से ना जिसकाबै छले हां से आब छोड़ा कहलियै ओ छोड़ा बड़ा काटे छै मौध मौध ए मौध हाँ, काटा ए, छलै तेरी गिरी, हमरो रो सन आदमी पर शक करै छी कने बाजै छियै तौल के मांगे नहीं छौ तोल के बाजै छौ ओ छोड़ा एक नंबर के मौध कट्टा हम गए घर में छोट से लेकर जवान तक जवान से लेकर बूढ़ तक के सब हाँ, आदत ई है वएह कटकपुर छै छै तऽ हमरो चिन्ना कहाँ छै भाभी हमहूँ घुरा देबै हाँ। कटकपुर छै ई कटकपुर कथी कटकपुर छियै ई जे छियै से कटकपुर छियै कनी सही से बोलो ना काटि ले काटि ले काटि ले मौध मौध गे में आगे में की की बात छै काटि ले काटि ले कथी काटते हैं कथी काटि ले रामखलन ए कथी काट ले दा मौध काटे छै छोड़ा मौध काटे छै अन्हार पड़े छै ने लुका बनबै छै लुका मतलब एहिमे कपड़ा ओझराबै छै हां तब आगि लगबै छै मटिया तेल दए कऽ हां आ जहिना मौध रहै छै तहिना लए जाके देलक सब मौध साइड लागि जाइ छै हां फटाक सिना काटि लेलक हते हते छाप काटै छै मौध बेचा छियै भाभी आ एक नंबर के ठोकनमा दारू पीना ठोकनमा हां ए की ठोकन बोलै छ ए कथी ठोकै छै एना नहि कर ने कर मन फिर से कथी बोलै कथी कथी ठोकनमा छियै हैं तोरा दा नहि कहलियो उ छोड़ा उ छोड़ा जकरा झपलाबैत रहियो कि नी हां कथी भेलै एक नंबर के ठोकनमा कथी ठोकनमा ए नीक बैल छौ नी हां ओहिमे के जाके बिचला कोला में जाके अपन बकरी के ठोक दे तो ओकरा लाज बीच नाम के चीज नहीं छै करती उ रहतियै तऽ मारे खेती चारि गोला से ओहिना लपड़ झपड़ दैते रहै छै खाइते रहै छै आ दोसर काटे दिन मे देखबै तऽ और घिसियेबै हम हाँ। काटे मे सएह कहलियै दाइ तोरा के कथी चीज भेलै कुछो न साग साग तोड़ै छलियै मतलब साग तोड़ै छलियै हाँ भाभी साग तोड़ै छलै हम एहि बाट जाइ छोड़ छलियै दे हम चलू चलि जाइ छियै ने छोड़ा के देखै छियै हम नहीं, कहलियै फेर नहीं, मोद काट नहीं जाओ ना घूमे ले की हम कहलियै एहिना कोन बड़का छात लगल छै मोद काटे ले भिड़ गेलै काटि ले काटि ले बच कर यहाँ गए दैया काटि ले।